हम नहि रहबो अंडा भात वाला पिकनिक में भाई, हमर पाई वापस कर। से किया रो? हमर दाई कंठी लेने छै ना, कहलक घर टप नहीं देबो अगर अंडा खेले तो। लेकिन तोहर दाई के तो परसुए हम डोका तीमन आ मलपुआ खाइत देखने रहियो। अरे काल्हे एगो बाबा आयल रहथिन सारंगी वाला भीख मांगल है, हुनकर कंठी बिकाई नहीं छलन है, हमरे दाई के पहिरा के चलि जाइत रहलखिन। कह तोहर त दाइये टा के कंठी दियलको, हमर त पूरा खानदान के बाबाजी बना के चलि जाइत रहल यार। आब लगैया माछ माउस अपना सबके श्राद्धे में पैर लगतो आब जे छै से खाय पीबऽ लए। ओना नया साल कोन डेट के पड़ै छै? डेट डेट कथी केने छै रौ? तारीख कहल जाइ छै, तारीख। तारीख नहि बुझै छी? अच्छा, तारीख आ डेट में की अंतर छै से कहता। हे रौ, ई डेट पर जेनाइ की होइ छै रौ? देखी, जहन कियो लड़की संगे जाइ छै घूमऽ लए तऽ ओकरा कहल जाइ छै डेट पर जेनाइ, आ वएह लड़की से बियाह भऽ जाइ छै आ ओकर बाद फेर डाइवोर्स भऽ जाइ छै, तलाक भऽ जाइ छै, तऽ फेर वकील सने जाइ छै कोर्ट घूमऽ लए, ओकरा कहै छै तारीख, तारीख पर जेनाइ। बुझली? हाँ, उपाय। खैर जे भी छै, ई नया साल वाला पिकनिक के की करबही से कह पहिले। यार लेकिन इतिहास गवाह छै, आइ तक जते नया साल एलै, आइ तक जते नया साल एलै, एक साल से बेसी टिकबे नहि केलैया यार। यार नया साल के पार्टी में सोच रहल छी कि जे अपन गर्लफ्रेंड के सेहो बजा ली यार। हाँ तऽ ओकरो चंदा लगतो। ओकर कथी के पाई देबो रे? ओ हमर हिस्सा के खेते तो ओहिमे तोरा की दिक्कत छौ? तहन तऽ हमहूँ पूरा खानदान के आनि लेबो अपना हिसाब हिस्सा में खुआवल है जे छै से। अरे हमर गर्लफ्रेंड बहुत सुंदर छै यार। सुंदर छौ तहन आनि ली है, तहन ओतऽ ओकर हम हिस्सा के पाइयो दऽ देबो, तू टेंशन नहि ली है। अगर बेसी सुंदर छौ तऽ हमहूँ दऽ सकै छियौ पाई, खाली टा हमरा अपन हाथ से खुआबऽ दिहे। बियाहो तू ही कऽ ले ना फेर। किया से तू नहीं करबिही? नहीं करबही तहन कोनो बात नहीं, हम सब सम्हारि लेबै। ओना दहेज तहेज नहीं चाही हमरा, दो जोड़ों में लड़की भेजो, लड़की हुई हमारी। सार सब पिकनिक के नाम पर तू सब ई लफुआगिरी बंद कर, नहीं तो हम चलि जेबू। यार ई एक सप्ताह से लोग सब खाली मैसेज कर रहल है शुभ नव वर्ष, शुभ नव वर्ष, हैप्पी न्यू ईयर, तऽ शुभ नव वर्ष। अगर 2025 हमर शुभ शुभ नीक से नहीं बीतल तऽ नया साल के शुभकामना दै वाला सब पर केस दर्ज करवा देबै, देख लिहे तू। ई सब हटा आ पिकनिक के प्लान बना। बिल्कुल सही बात। पिकनिक के बाद जे छै से बात विचार जे छै से पिकनिक के लेल बात विचार कऽ लै छी। आ पिकनिक के लेल की की सब आना के छै? हम चाउर आ तेल मसाला सब आनि लेबू। हम गैस चूल्हा आ सब्जी आनि लेबो। आ हम अपन दुनू छोटकिनवी बहिन के आनि लेबो भाई। राव पाय, लेकिन ओ दुनू छौड़ी तऽ बड्ड खेनाइ खाइ छौ रौ, तोहर दुनू छोटकी बहिन, बिलटि जायब हम सब। यार अतेक सामान पिकनिक ले तू दुनू मिल के आनि रहल छी तऽ खाओ ले लेल आदमी चाही ने यार, फेकला से कोन फायदा हेतै? एखन खाना बनलै ये, बनलै ये खाना, एखन बनलै नहीं ने, आ फेका हो गेलै नहीं। धौ ई सब हटा, चल मंदिर पर नया साल के शुभ अवसर पर प्रार्थना करै छी, चल। किया से? अरे भाई सच्चा मन से कयल गेल प्रार्थना भगवान पूरा करै छथिन यार। अगर एहन होइतै तहन तऽ तोहर गर्लफ्रेंड कहिया नहि तोरा छोड़ि कऽ हमरा लग आबि गेलै तो। ओ वएह दुआरे तू रोज मंदिर जाइ छले हँ सार। रौ बहि, ई तऽ बड़ा खतरनाक लोक छौ रौ भोलिया, तोरे पर नजर टिका के रखने छौ जे छै से। है नहीं रहबो तोहर सबके पिकनिक तिकनिक में। किया रौ? हे रौ, चंदो लऽ लेलियै, पिकनिको नहि करबही? ओतऽ हम घर पर सेहो मना कऽ देलियै खेनाइ नहि बनबिहे। आ इम्हर हमहूँ अपन घर में मना कऽ देलियै जे खेनाइ हमर नहि बनबिहे जे छै से, आ तू ओतऽ जे छै से नाटक केने छै। आब घरो में बम भूखल रहि जायब, एतऽ भूखल रहि जायब। सार तोरा घर पर खेनाइ बनै कहिया छौ जे मना कऽ देलियै? अरे भाई बनै छै कहियो काल कऽ, रोज हम सब बसिए नहि खाइ छी। तू पिकनिक किया नहि करऽ चाहै छी रे भोलिया भैया? पिकनिक वाला सबटा चंदा के गर्लफ्रेंड लेल ग्रीटिंग कार्ड खरीद लेलिए जो। सार हम सब खखैन खखैन के पाई आने रही आ तो छौरी पर खर्च कऽ देली सबटा पाई। नहि हम तो मसूरी बेच के पाई जमा केने रही यार, 5 किलो। अरो 5 किलो तो हर बाप के मसूरिये उपजल रहो आ ओहो बेच देलही पिकनिक करे दुआरे। ई गलत बात छौ यार, ई गलत आदत छौ। 5 किलो मसुरी उपजल रह पिकनिक ले, तू 5 किलो मसुरी बेच देलही। अपन मसुरी थोड़े न बेचलियै। तहन ककर? तोहर मसुरी। हमर मसुरी से कोना? अरे तोरा अधरतिया में किछु खड़बड़ाइत रह तो तोहर बाबा धात धात करैत रह। हाँ तो ओ तो कुकुर तुकुर रहे शायद, रात में खड़बड़ाबैत रहे। हमहूँ कहने रहिए, हमहूँ तो धात धात करैत रहिए। दूर बुढ़, ओ कुकुर तुकुर नहीं रह, तोहर कोठी में से हम मछली निकालैत रहियो। रो पाय जाइ छी हम बाबूजी के कहै ले जे सबटा मछली चोरा के बेच देलक। जाइ छी बाबूजी दे तोरा दे तोड़ देथुन, बाबूजी के जाइ छियै कहै ले। हम तोहर बाप के ऑलरेडी कहि देने छियो कि करिया कोठी में से 5 किलो मछली निकाल के बेच लेलक। अरे उ सार के घरो जे नया आफत कऽ देलक। ई तऽ नया साल हमर खराब साल, शुभ नया साल के अशुभ नया साल बना देलक।